जब फोन घनघना उठल तऽ बुझियौ अहाँके कॉल आबि गेल, आ जब कनिया गनगना उठल तऽ बुझियौ अहाँके काल आबि गेल। आ जब फोन घनघना कऽ ओहिमे कॉल एलै तऽ ओहिमे भऽ सकैए शुभ समाचार, अशुभ समाचार या सामान्य समाचार, कोनो प्रकारके समाचार भऽ सकै जेकि अहाँके मनके शान्त, अशान्त या सामान्य कुछो कऽ सकैए। आ मुदा जँ कनिया घनघना उठलै तऽ सब तऽ शान्ति ओहिठाम से पहिले कोसो दूर भागि जेतै। आब अहाँके की हाल हैत, कोन नतीजा तक पहुँचब, ई बात ओकरे मूड पर निर्भर करे। फोन के अहाँ विशेष स्थिति में या विशेष कोनो काम भेला पर जे हमरा डिस्टर्ब नहि करे तऽ ओकरा ऑफलाइन पर सेहो राखि सकै छी, लेकिन कनिया में एहन व्यवस्था कोनो नहि है। आनी कहै के मतलब ई कि समस्या ला इलाज है, तब उपाय एकेटा है कि जतेक सतर्क, सावधान या परहेज से रहब ततबे सुख शांति से जी सकै छी। फेकन भाई कनिया कहलकै हमर जे एगो बाबू रेडियो आनि देने रहे, फिलिप कंपनी के रहे, ततेक सुंदर रहे, एहिमे घुमा कऽ जखन हुए तखन दरभंगा, पटना, विविध भारती, बम्बई, नेपाल जतऽ ने ततऽ लगा दिए, आ ततेक नीक नीक जे से गीत बजे। फेकन भाई बाजि उठलै तऽ हँ तऽ तोहर बाबू होशियार रहौ ने, ताहि दुआरे ओहन रेडियो आनि देलकौ। ओहि रेडियोमे ई व्यवस्था हेतै कि जखन हुए तखन स्टेशन बदलि सकै छी आ ऑफ ऑन बंद चालू कऽ सकै छी। आ एकटा हमर बाबू आनि कऽ देने है जकरा ने तऽ हम ऑन ऑफ कऽ सकै छियै ने हम स्टेशन बदलि सकै छियै। ओकरा जखन मन हेतै तखन चालू भऽ जेतै, आ जे मन हेतै सएह गौतै, सएह मन हेतै सएह बजतै। आब अंतमे जे भाई सब कुमारे जेकर बियाह नहि भेल ओकरा सबके लेल एगो संदेश कि जीवन में सदैव युद्ध के नहीं बुद्ध के प्राथमिकता दियो, आनी झगड़ा झंझट में नहीं, प्रेम से जीवन निर्वहन कर के सोच कर रहू। प्रेम के सदैव जीवन में प्राथमिकता दियो, आ प्रेम करू आ प्रेम से रहू। आ जँ युद्ध आ प्रेम दुनू संगे संगे करऽ के विचार हुए तऽ लगन चालू भऽ गेलै, झट दनी बियाह करू। हाँ तो हम आर के कुशवाहा अपने सबके बीच में खटगर मिटगर चहटगर बात लगे नहीं अबिते रहै छी आ विभिन्न प्रकार के मैथिली में वीडियो लऽ कऽ अबै छी, जेनाकि अपने सब जानते हैं। आ जँ अखन तक हम सब छी मिथिलावासी पेज के फॉलो नहीं केने छी तऽ अहाँ वीडियो देखै छी ऊपर में लिख कऽ देतै पेज के नाम हम सब छी मिथिलावासी, ओहि पर क्लिक कऽ कऽ फॉलो कऽ दियौ, एको टका खर्चा नहीं लागत अहाँके। आ यूट्यूब पर देखै छी तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ। आ वीडियो किछु नीक लागल हुए तऽ शेयर केनाइ नहि बिसरबै। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।